चलो ना छोटकी बाजार। चलो, लेट हो जते सब्जी उब्जी लावे में। एते देरी से कहीं चलले कि झटकार के चलते आ तू सब बड़ा लेट लगा के चला चल। देखै छ आय एक भोर सानी जले गेलियै हम, वएह सानी हियै हैं। अब भरि दिन दुनू दियादनी घर में फेसबुक व्हाट्सएप पता नहीं कथी कथी करैत रहे, टिकटॉक बनबैत रहे आ गाय माल जाल के एक रत्ती नहीं देखे हैं। ई कहता एक भोरे जे हम सानी देलियै वएह सानी अभी तक ले हमर सड़े है। एहि पर माल जाल हरिएतै केहन मोटगर मोटगर लालियै राठा भऽ गेलै सुखा कऽ हैं। हे कहता अहू सब मोटायल रहे। हे भगवान, आइ एते कोई कि नहि बेचे लेबै, नहि रखबै, आइ बेच लेबै, आइ एते कोई तऽ बेच लेबै अबैत रहै। यौ। हाँ, बोलू ना। देखै छियै शरीर हमर केहन भऽ गेल यऽ, से कहलियै माल जाल से कतौ मिल जेतै आ खास कऽ गाय लिअ के है के गाय लेके तो जाता है। यौ, अहाँ सबके पता है कि गाय कतऽ है? हाँ, मनसुखा के बहु बेचे है। मनसुखा? लेबै? चलू तऽ कनि। 1000 रुपया लेब हम चाय पानी ला। चाय पानी ला तऽ केना? हो जेतै ओहिमे। हाँ, तऽ चलू, हम दिया दै छी। चलू। चलू। लाउ ना। मनसुखा बहु के है गाय बिक्री। जे उ मनसुखा के ई बियाह भेलै, दहेज में देलकै ई मोटगर अहाँ गाय से आउ। हाँ, अति सहवाल छै, सहवाल 5 लोटा दूध करे छै। वही के तऽ जरूरिये है। हाँ, 5 लोटा दूध। एहने के तऽ खोजे छलै यौ। चलू ना है का मनसुखा के बहु बेची गाय यार, देखा दै छी। कते अहाँ सबके तऽ पता पता तऽ अहाँ पैकार छी। अहाँ पहिने गाय देखबै तब ने यौ। लेकिन अहाँ कोई 1000 से घूस हाँ, नहि तऽ देबै। लेब नहि तऽ केना होत? केना चलतै? ओ भैया आबेल हँ। मनसुखा छै। ये नहीं आबै तखन में नहीं आबै। गहिकी लगल हँ। हाँ, गहिकी लगा लियो। बड़ बढ़िया काम कर। कनिया कतऽ गेलौ? खनिया आबै छथि, आबै। आ, बोला ले ओकरो, सब राय विचार ले ले। आबै। गहिकी ले लियो, गहिकी आ गाय छै। आब इहे गाय। देखो भले गाय पसंद करो, गाय पसंद करो, देखो गाय पसंद करो। जखन अपने के गाय छै? हाँ, हमरे गाय है। गाय गाय देखो। ठीक है, लेकिन देख दिया। देखो ना तू, एहन गाय मिलता है? उंगली उंगली छू के देख। देखवा दो। है, देखी ने गाय। हाँ भाई, देख ला भाई, पसंद है तो आगा ले। पाछा देख ले। हाँ। कते लीटर दूध दै छै गाय? दूध अब पूछ रहा हूँ, हाँ, दूध ओए, रहता। एहन गाय तोरा बाबू जिंदगी में नहीं मिलतो। 5 लीटर दूध दै छै एक टाइम में। चुप, हम दुनू आदमी कने विचार कऽ लै छी। विचार कऽ लू बढ़िया विचार ले जकाँ। से, हमरा बारे नहीं कोनो दिक्कत, विचार गाय ले। तऽ ठीके है, बुझलियै? एहने गाय लेब तऽ ठीक रहत। लेकिन थैन कहीं गाय के? अरे गाय खरीदे नहीं है ना, ताहि दुआरे हम चलू बात करै छी। ए, गाय है दुहा गेल तऽ थैन कथी रहता है? कहियो दूह नहीं दे। अबै छी मालिक। गाय है दुहा गेल। हम तू एकरा से बात करी तैयो भाई तो ये हमरे से बुझ रही है, हमर जान बुझी एकर जान। इधर आओ, इधर आओ। बोलू ना। बहू कथी कहते रे? बहू के चौआ पकड़ के हिला देबै। बहू बच्चा तोरे की बाछी तोरे बियाल है। बच्चा तऽ देबै गाय? देखो जाके बहुत झगड़ा लगल। हे हे, अहाँ तऽ ओहि दिना कहली हम गाय बेचब। हमरा माथा दुखात रहे ना बहुते, माथा ओहि के दुखाया। चलते बोला गेल छलै हमरा। से गाय नहि नहि होता। बेचै मुन्ना छै। मेडिकल में समझलियै? दवाई लै आब दीदी। अहाँ सब तऽ घर बिगाड़े वाला काम करै एना के बिगाड़ तोरा करा पड़ेगी, हमरा करा बोलबै पड़ेगी। ना तऽ अहाँके मम्मी पापा देले। अरे गाय बिकाती। आयो, हमरा बेइज्जती करवा ले। हमरा करा पड़ेगी, तोरा करा पड़ेगी, ओए। हाँ तऽ है तऽ अहाँ रहबै घर में बैठल, माल जाल नहि पोसबै? माल जाल नहि कथी करै छै अहाँ? खाली बैठल माल पानी दुनू कऽ दै छै। दुनू रहते घर में गुगु गुगु, पता नहीं मोबाइल में कथी कथी करती रहते, आय हम मरते रहते हम। गाय बिका देते, बच्चा सब दूध कतऽ से पीते? दूध कतऽ पे? गाय रहेगी तो काम पर लगेगा, ठीक है? हेलो भैया। तुम तो दिमाग खराब कर दी आई हो। बुढ़वा के तो दिमाग सठिया गेलै, घर बिगाड़े चलि जाते। जाओ अपना घरे से माल जाल गाय नहि बेचबै बिकाते। बोलू भैया, अहाँ कहनो ही नहीं देबै गाय बेचबै। एहने दलाल। ओहि दिन माथा दुखै छलै तऽ बोला गेलै। हां, रुक जा। एक उमर के घर बिगाड़ है। एने गाय अहाँके बेचऽ पड़त। हां। ना, माल जाल नहि बिकतै, हम नहि बेचबै कोइ। ठीक है। गाय हमारे लऽ केना करी? तोहारा घर यौ, की करबै? ए, चुप, तुहारा घर में हम चलल लियो, बुझलिया? हाँ तऽ तुहारा जाओ, हम नहीं नहीं, मकान तुहारा बेच ए देबै। तुहारा जाओ, बाबू जाओ। घर हे हे, हे, ए, जाओ, हम नहि बेचै। गाय के मालिक चल गेलै, की करबै? ए, गाय बेचतै। अहाँ ना बहुत घर बिगाड़ू छै, जाओ यहाँ पर सोना गाय अहाँ ताय ओहि नहि दिना बेच। की करबै? हम तऽ हमरा बोला गाय गेलै बेचा कतौ से, दू। जाओ जाओ। अहाँ नहीं नहीं, हमरा नहि बेचै के नहीं बिके वाला है, हमरा बुझा गेल यौ, चलू। चलू चलू, नहीं गाय बिके। अहाँ की ने? हम जे ओतऽ से घुमि के तोरा बाप के जौन छियै, 500 रुपया ला हमरा। रुबा। कहै छौ, हम बला चलिए, हम घुमि के अयलियै। अहाँ तऽ घर घर के अहाँ तऽ घर ढुकबा अथी छी। गाय गाय नहीं भेलौ तऽ घर नहीं, ढुकबा 1000 व्यापारी हमरा छी। 500 तऽ दे, लेकिन जल्दी दे। अहाँ घर ढुकबा व्यापारी छी, अहाँ पुते कुछ नहीं घर होबऽ ढुकबा वाला है। व्यापारी हम नहीं छी। सब वाला छियै। हमरा कहने रहे चलू, हम अहाँ ले सब लियौ दुकान बाजार। जाइ छी। कुछ हम बुझ चल, गेलियै, अहाँ कुछ 500 नहीं होबऽ वाला है। अथी के 500 रुपया दिया। देखा में छोटकी नहीं निकलती, अपना सब बाजार में जाती तो गाय तो बिका जाए। हाँ तो केना बच्चा सब दूध दूध पीते रहे है, तो घर बिगाड़ो वाला बुढ़वा है, बहुत बुढ़वा बदमाश है। हाँ बहुत बदमाश है। बुढ़वा के तो पीटे वाला है, आ बोते ना तो तक तो मार मारबे ना बुढ़वा के, जो कोई नहीं बचत है, आ मर्दवा के खूब पीटे। हाँ।